एहि बीचमे हमर ससुर जे छथिन से मौकाके फायदा उठबै लए चाहलखिन। जखन हमर दियादनी सब घरपर नहि छलखिन आओर हमर साउसो मन्दिर गेल छलखिन, हम सिलेण्डर लै लए नीचाँ जखन हुनका रूममे गेलियनि तऽ हमरा ओ अपना रूममे बजा लेलखिन, घीच लेलखिन अन्दरमे आओर हमरा कहऽ लगलखिन कि हमरा सङ्गे अहाँ सम्बन्ध बनाउ, हम अहाँके सबटा भरण पोषण करब, अहाँके किछो चीजके कमी नहि हेबऽ देब, हम अहाँके सबसँ बीस राखब। हम फॉरेस्टर छलहुँ तऽ हमरा सिर्फ अथी नहि यऽ, पेंशनसँ हमरा इनकम नहि होइए, तऽ हम बड़का विशाल वृक्ष छी, हमरा इनकमके बहुते शाखा यऽ, अहाँके हम सभटा भरब पुरब, अहाँ हमरा सङ्गे बियाह कए कऽ रहू ने। आओर रोशनी सङ्गे अहाँके पति जे चन्दन यऽ से बियाह कए लेलक हँ, अहाँ किछो चिन्ता नहि करू, अहाँके बाल बच्चा सभटा नीकसँ रहत। अहाँ बस हमरा खुश करू आओर हमरा सङ्गे रहू, हम जेना जेना कहै छी तेना तेना अहाँ चलू। एहि बातसँ जखन हम आपत्ति जतेलियै कि हम एहन काज नहि कए सकै छी, हमर भले घरवला कुकर्मी यऽ तऽ हम किया कुकर्म करब, हम अपन बच्चाके लए कऽ हम नीकसँ जीवन जीबऽ चाहै छी, एहिमे कोनो हमर गलती छै? तऽ एहि बातपर ओ तमसा गेलखिन आओर हमरापर जे छै अटैक कए देलखिन, हमरा पीठपर मारऽ लगलखिन, हमर सीना सब ओ गलत तरीकासँ छुबऽ लगलखिन। ओकर हम विरोध केलियै, हम हल्ला केलियै, हम घरसँ बाहर निकललियै। ओकर बादमे अपने आपके बचबैत हम बाहर जखन निकललियै, फेर हमर साउस आबै छथिन हमर हल्ला सुनैत, तऽ कहलखिन की भेल कनिआँ? हम कहलियै बुढ़बाके देखथुन ने, हमरा कहै छथिन कि हमरा सङ्गे आ, हमरा सङ्गे सुत। तऽ ओ बूढ़ा बाहर एलखिन, कहै छथिन के बुढ़बा छै, के बुढ़बा छै, तोरा जेना हम 5 गो के देख लेबो, तू हमरा बुढ़बा कह। पहिलका विवाह जे छै से कहिया? 2014 मे अहाँ कहने रही जे भेल छलनि हुनकर। हँ, हुनकर 2014मे दरभंगेमे भेलै हन। एखन हम सभसँ पता केलियै हन। फेर हम हमरा मारि पीट केने छलखिन, हम अवस्था बहुत खराब छलै तऽ हमरा माय लग हम चलि गेल छलियै। एखन जखन एलियै हम मोहल्लामे तऽ ककरोसँ बात नहि करै छलियै। आब जखन एहन भऽ गेल, हमरा लोकोसँ माँगिकऽ कतेक काल पैसा सब लेबऽ पड़ैए गुजारा करै लए, लोकसँ हमरा बात होइए तऽ ओसब कहलखिन 2014मे हुनका बियाह भेलनि, मिर्जेपुरमे भेल छलनि दरभंगामे। लड़की जे छै से बाँकाके छलनि, 2 बहिन छलनि, 1 भाय छलनि। जखन ई की भेलनि, अपन की केलखिन ओ लड़कीके, जे हम पेपर देखलियै ओहिपर आरोप लगल छलै मारि पिटाइके, उएह डोमेस्टिक वायलेंसके लगेने छलै, तऽ ओकरा छोड़ि देलखिन ओ। हुनकर तलाक 2017मे सभगोटा कहै छै कि भेल छै। एहि बातके ईसभ हमरा कानो कान भनक नहि लागऽ देलखिन। हमर विवाह ओतहिए गोवेमे भेलै आओर हिनका पोस्टिंग 2000 जून 2019 तक ई गोवेमे पोस्टिंगमे रहलखिन, गोवा पोस्टेड छलखिन। तऽ हम बिहार हम आबै जाइ नहि छलियै बेसी, किएकि दुरागमनो नहि भेल छलऽ हमर। ओकर बाद हमर पाँचमे दुरागमन भेल। ओकर बाद से एखन हम सभटा बात जनै छी कि 2014मे बियाह केलखिन, 2017मे हिनका तलाक। मिथिलाके हमरा सब ज्ञानक भूमि कहैत छी, कारण एहि दुआरे जे एकसँ एक बेटी एहिठामसँ मिथिलाक प्रतिनिधित्व करैत रहली है आओर ई जे सनातन संस्कृति छै तकर शुरुआत जे छै से हम कही जे जँ मैथिल बेटीसँ होइ तऽ ई कोनो अतिशयोक्ति नहि। मुदा कालान्तरमे जाहि तरहक समस्या हमरा सब देख रहल छी, खास कऽ जे फैमिली कोर्टमे अगर अहाँ जाइ या कोनो थानामे अगर अहाँ जाइ तऽ मैथिलमे जाहि तरहक व्याभिचार बढ़ि रहल छै या मैथिल सोचमे जाहि तरहक दानवता आबि रहल छै, ई हमरा लगैए जे अबैवला समयमे, अबैवला एक दशकमे ई समाजके जे लोकसब छथि ओ सब चेतन रहैत अचेतन अवस्थामे आ आसुरी प्रवृत्ति जे छै से लोकमे एहि तरहे व्याप्त भेल जा रहल छै। हालाँकि हमरा सब किछु न्यूजसँ परहेज करै छी, खास कऽ एखुनका जे ट्रेंड छै जे केओ भागि गेलै, केओ पड़ा गेलै, केओ किछु केलकै, जाहिपर बहुत रास मिर्च मसाला व्यूज भेटै छै, तऽ ओहि न्यूजके हमरा सब बिल्कुल जे छै से भागा भागीवला न्यूजके नहि करै छी। लेकिन अपन मानक बना कऽ रखैके क्रममे किछु एहन चीज आबि जाइत छै जे मजबूर भऽ जाइ छी हमरा सब। जे घटनाके लऽ कऽ हमरा सब एलहुँ हेँ, एकटा महिला छथि, हिनकर सासुर जे छै से हरौली होइत छनि, हिरनीके बगलमे कुशेश्वर स्थान दरभंगा, आओर नैहर हिनकर बाथ भऽ जाइत छनि। विवाह हिनकर 2016मे अरेंज मैरिज होइ छनि एकटा बैंकरसँ जे वर्तमानमे बैंक ऑफ इंडियामे मैनेजरके पदपर कोलकातामे छथि, मुजफ्फरपुरसँ ट्रांसफर भऽ कऽ 2016मे विवाह होइत छनि, 17मे एकटा बेटी जन्म लै छनि आ ताहिके बाद जे छै से फेर 20मे दोसर एकटा बेटा जन्म लैत छनि। बड़ा बढ़िआँ वैवाहिक जीवन हिनकर चलैत छनि। 2022मे घर साफ करैत छथि, ओहि क्रममे हिनका किछु कागज भेटैत छनि आओर कागज ई रहैत छै जे जाहि लड़कासँ आपसी पारिवारिक सामञ्जस्यके सङ्ग विवाह होइ छै, जकरा अरेंज मैरेज कहै छियै, ओ तमाम तरहक विध व्यवहार फॉलो कयल जाइ छै। गोवामे विवाह होइत छै, हिनकर परिवार सब एहिठाम देखरेखमे अबै छथि आओर लक्ष्मी सागरके, दरभंगाके लक्ष्मी सागरके बैंकर्स कॉलोनीमे ईसब रहै छलाह। एहिठामसँ देख सुनिकऽ जे छै से ईसब जाइत छथि, विवाह होइत छै, कोर्टमे रजिस्ट्रेशन निबन्धन से भऽ जाइत छै, चीज आओर प्रमाणित होइत छै। तऽ 2022मे हिनका एकटा कागज भेटैत छनि आओर ओहि कागजमे देखैत छथिन तऽ ई पता चलै छनि जे ओहि लड़काके जे हिनकर पति रहै छथिन तिनका पूर्वमे विवाह भेल रहै छनि आओर हिनका विवाहके बाद जे छै से ओहिमे तलाक होइत छै। आब जहियासँ ई बात सामने अबै छै ताहिके बाद हिनकासँ मारि पिटाइ, व्यभिचार, दुराचार जतेक चीज होइ छै से होइत छनि आओर आब हिनकर आरोप छनि जे हिनकर पति हिनका छोड़ि रहल छथिन। लगातार बुझारैत भेलै महिला थानासँ लऽ कऽ तमाम तरहक जगहपर तऽ रखबाक लेल तैयार भेलखिन आओर आब जे छै से ओ तेसर विवाह सेहो कऽ लेलखिन हेँ, जे हिनका लोकनिक कथन छनि। हिनकर जे दर्द छै से बड़ा पीड़ादायक ई कहानी छै आओर हिनके जुबानी जानबाक कोशिश करै छी जे आखिर की भेलै, की भेल छलै अहाँके सङ्गे? हमरा सङ्गे जखनसँ हम बुझलियै हन कि ई अथी दोसर आओर कतहु पहिले बियाह कयने छलखिन, आब ई जे छथिन आब ई फेर तेसर बियाह कए लेलखिन हन आओर हम जहियासँ बुझलियै हन तहियासँ हमरा मारि पिटाइ करऽ लगलखिन आओर हिनकर कहब आब ई छनि कि हम कुकर्मी छियै, ताहि दुआरे आब ओ हमरा सङ्गे नहि रहथिन, हमरा लए तऽ आबै नहि छथिन। हमरा दूगो बच्चा यऽ, एगो 7 सालके, एगो 3 सालके बौआ यऽ, नहि ओकरा खाइ पिबै लए ईसब किछो दै छथिन, नहि हमरा एतऽ रखै लए तैयार छलखिन। ईसब प्रशासन आबिकऽ ताला कटलकै हन। आब हमरा ईसब एतेक अत्याचार करै छथिन कि केनाहियो कऽ हम एतऽसँ भागि जइए आब, किएकि हमर घरवला एतऽ नहि आबै छथिन। कलकत्तामे कृष्णा नगर ब्रांचमे कोनो लेडीज लए कऽ रहि रहल छथिन आओर हुनकर सबके कथन छनि, पुलिस सबके कहै छथिन ओ खाना बनबै लए काजवाली छै, पर एहन कोनो बात नहि छै। आब बच्चाके खाइ पिबै लए नहि दै छथिन, इसकुलमे फोन कऽ कऽ कहि देलखिन हम अफोर्ड नहि कए सकै छी कि बच्चाके हम पढ़बियै आओर नहि, हमरा बहुत दिक्कत भऽ रहल यऽ। आब एहि बीचमे हमर ससुर जे छथिन से मौकाके फायदा उठबै लए चाहलखिन। जखन हमर दियादनी सब घरपर नहि छलखिन आओर हमर साउसो मन्दिर गेल छलखिन, हम सिलेण्डर लै लए नीचाँ जखन हुनका रूममे गेलियनि तऽ हमरा ओ अपना रूममे बजा लेलखिन, घीच लेलखिन अन्दरमे आओर हमरा कहऽ लगलखिन कि हमरा सङ्गे अहाँ सम्बन्ध बनाउ, हम अहाँके सबटा भरण पोषण करब, अहाँके किछो चीजके कमी नहि हेबऽ देब, हम अहाँके सबसँ बीस राखब। हम फॉरेस्टर छलहुँ तऽ हमरा सिर्फ अथी नहि यऽ, पेंशनसँ हमरा इनकम नहि होइए, तऽ हम बड़का विशाल वृक्ष छी, हमरा इनकमके बहुते शाखा यऽ, अहाँके हम सभटा भरब पुरब, अहाँ हमरा सङ्गे बियाह कए कऽ रहू ने। आओर रोशनी सङ्गे अहाँके पति जे चन्दन यऽ से बियाह कए लेलक हँ, अहाँ किछो चिन्ता नहि करू, अहाँके बाल बच्चा सभटा नीकसँ रहत। अहाँ बस हमरा खुश करू आओर हमरा सङ्गे रहू, हम जेना जेना कहै छी तेना तेना अहाँ चलू। एहि बातसँ जखन हम आपत्ति जतेलियै कि हम एहन काज नहि कए सकै छी, हमर भले घरवला कुकर्मी यऽ तऽ हम किया कुकर्म करब, हम अपन बच्चाके लए कऽ हम नीकसँ जीवन जीबऽ चाहै छी, एहिमे कोनो हमर गलती छै? तऽ एहि बातपर ओ तमसा गेलखिन आओर हमरापर जे छै अटैक कए देलखिन, हमरा पीठपर मारऽ लगलखिन, हमर सीना सब ओ गलत तरीकासँ छुबऽ लगलखिन। ओकर हम विरोध केलियै, हम हल्ला केलियै, हम घरसँ बाहर निकललियै। ओकर बादमे अपने आपके बचबैत हम बाहर जखन निकललियै, फेर हमर साउस आबै छथिन हमर हल्ला सुनैत तऽ कहलखिन की भेल कनिआँ? हम कहलियै बुढ़बाके देखथुन ने, हमरा कहै छथिन कि हमरा सङ्गे आ, हमरा सङ्गे सुत। तऽ ओ बूढ़ा बाहर एलखिन, कहै छथिन के बुढ़बा छै, के बुढ़बा छै, तोरा जेना हम 5 गोके देख लेबौ, तू हमरा बुढ़बा कहमे। ओहि दिनसँ जे छै 18 अक्टूबरके ओ दिन छलै, ओहि दिनसँ आइ तक हम हर थानामे दौड़ै छी। सदर थानामे दौड़लियै, एस पी लग दौड़लियै, आइ हम आई जी ऑफिसमे पहुँचलहुँ हन। आइ 22 तारीख छी, 22 नवम्बर, पर एखन तक हमर प्राथमिकता कतहु दर्ज नहि भेलै हँ। आओर ईसब हमरा जानसँ मारैके धमकियो दै छथिन। हमर छोट बच्चा यऽ, हम कतऽ जायब, हम की करब, हम केना जियब? हमरा पेटोमे दिक्कत यऽ, हम आर्थिक रूपसँ हम बहुत कमजोर छी, हमरा किछु नहि फुराइए। ई हमरा अन्तिम विकल्प देखायल, ताहि दुआरे हम एतऽ हम ठाढ़ छी, नहि तऽ हमहूँ इज्जतके जीवन, सम्मानके जीवन हमहूँ भेटना चाही। उएह उएह सवाल हम अहाँके कहि रहल छी जे जखन अहाँ ककरो पर आरोप लगबै छियै तऽ दुनू तरफ जँ सामनेवलाके इज्जत उछलतै तऽ अहूँके माता पिताजी, अहूँके पहचान, तमाम तरहक चीज सामने औतै। तऽ ई वास्तवमे भेल छलै या फेर आरोप लगबैवला चीज छलैए? ई देखियौ, कोनो औरत जे छै एहन गन्दा आरोप नहि लगेतै, किएकि औरतके लए एके गो चीज होइ छै, जेकि इज्जत होइ छै। हम अगर अपना इज्जतके बारेमे कहि रहल छियै तऽ एहिसँ बड़का तऽ हम आओर कोन हम आरोप लगेबै? तऽ हम एहिमे गलती केना कहि सकै छी? आओर काल्हिओके दिन जे छै से हमर साउस एहन असभ्य भाषा सब बाजै छलखिन, ओहिके हमरा लग प्रमाण यऽ। आओर हमरा सबके हमरा जानके सेफ्टी नहि यऽ, तऽ नहि हमरा बाल बच्चा सेफ यऽ। एखन हम जे बाहर एलहुँ हन आई जी ऑफिस लग, तऽ हम बच्चाके जे छै पड़ोसी घरमे नुकाए कऽ एलहुँ हन, किएकि ओकरो सबके किछो कए देतै। ताहि दुआरे हम की करब, हम जटिल समस्यामे फँसल छी, हमरा किछु नहि पता चलि रहल यऽ। ई जे विवाह अहाँके भेलै, चूँकि जे अहाँ हमरा साक्ष्य पठेलहुँ हेँ जे एकटा मैथिल रीति रिवाजसँ हमरा सभक विवाह होइत अछि, तमाम तरहक विवाहके ओ सब किछु फॉलो कयल गेल छै बड़ा, तऽ ई विवाह जे 16मे भेलै तऽ 16सँ फेर अहाँके जीवन खुशहाल चलै छलै कि फेर अहिना कोनो एहन तरहक चीज? जीवन देखियौ, 2016मे हमर बियाह भेल, साले भरिके अन्दरमे बच्चा हमरा भऽ गेल। तऽ ओसभ की सोचै छलखिन कि बेटा होइ, पर हमरा बुच्ची भऽ गेलै। तऽ ओहि लए हमरा ताना बाना सभटा प्रत्येक तरहके दैते रहै छलखिन। आओर हुनका छलै कि साले साले बच्चा हुनका सभके चाही। पर हम पढ़ल लिखल छी, हमहूँ पी जी कयने छी। हम चाहै छलहुँ कि ई हमरा बियाहसँ पहिले अथी कयने छलखिन, बातमे कहने छलखिन, हम अहाँके बी एड करायब। पर फेर बादमे हमरा किछो नहि ओ करबै छलखिन, बस घरके काज करू, दाइ नौकर जेना रहू। तैयो हम जीवन यापन करै छलहुँ अपन केनाहियो कए कऽ भगवानके दयासँ। ओ कहै छलखिन हम कतहु आओर बियाह कए लेब अगर हमरा बेटा नहि हैत तऽ। तऽ हमरा 2020मे पुत्र प्राप्ति भेल। कनि दिन हम खुशहाल रहलहुँ। 2020के बाद जखन बेटा भऽ गेल अन्तमे दिसम्बरमे, तऽ कनि साल भरि हम खुशहाल रहलहुँ। ओकर बादसँ जे छै हुनकर व्यवहार, जहियासँ ओ पेपर भेट गेलनि हन, हुनकर व्यवहार जे छै बदसँ बदतर भेल गेलनि। हमरा मारिपीट सभटा करऽ लगलखिन। हम ककरोसँ ठाढ़ हैब बात करऽ तऽ कहथिन ई दिअर सङ्गे फँसल यऽ, ई भाय सङ्गे फँसल यऽ। हमरा कहै छथिन हम सभ सङ्गे फँसल छी। आओर अपने जे ई तीन तीन गो बियाह कए लेलखिन हन आओर दू गो बच्चाके आओर हमर गर्दन काटि लेलखिन हन, तऽ ओ बहुत नीक छथिन? एकर हमरा कनि जवाब दिअ। अहाँके ससुरके की नाम छनि? हमर ससुरके नाम भेलनि कमल कुमार झा। ओ फॉरेस्टर छथिन, पर हुनकर नजर जे छनि बहुत गन्दा छनि। ठीक छै, तऽ ई पहिलका विवाह जे छै से कहिया, 2014मे अहाँ कहने रही जे भेल छलनि हुनकर? हँ, हुनकर 2014मे दरभंगेमे भेलै हन। एखन हम सभसँ पता केलियै हन। फेर हम हमरा मारि पीट केने छलखिन, हम अवस्था बहुत खराब छलए, तऽ हमरा माय लग हम चलि गेल छलियै। एखन जखन एलियै हम मोहल्लामे तऽ ककरोसँ बात नहि करै छलियै। आब जखन एहन भऽ गेल, हमरा लोकोसँ माँगिकऽ कतेक काल पैसा सब लेबऽ पड़ैए गुजारा करै लए, लोकसँ हमरा बात होइए तऽ ओसब कहलखिन 2014मे हुनका बियाह भेलनि, मिर्जेपुरमे भेल छलनि दरभंगामे। लड़की जे छै से बाँकाके छलनि, दू बहिन छलनि, एक भाय छलनि। जखन ई की भेलनि, अपन की केलखिन, ओ लड़कीके जे हम पेपर देखलियै, ओहिपर आरोप लगल छलै मारि पिटाइके, उएह डोमेस्टिक वायलेंसके लगेने छलै, तऽ ओकरा छोड़ि देलखिन ओ। हुनकर तलाक 2017मे सभगोटा कहै छै कि भेल छै। एहि बातके ईसभ हमरा कानो कान भनक नहि लागऽ देलखिन। हमर विवाह ओतहिए गोवेमे भेलै आओर हिनका पोस्टिंग जून 2019 तक ई गोवेमे पोस्टिंगमे रहलखिन, गोवा पोस्टेड छलखिन। तऽ हम बिहार हम आबै जाइ नहि छलियै बेसी, किएकि दुरागमनो नहि भेल छलऽ हमर। ओकर बाद हमर पाँचमे दुरागमन भेल। ओकर बाद एखन हम सभटा बात जनै छी कि 2014मे बियाह केलखिन, 2017मे हिनका तलाक भेलनि। अच्छा, तऽ ओ जे तलाकके, चूँकि हमरा सभटा पेपर हमरा लग अइ जे हमरा पठेलनि हेँ, तऽ ओहिमे कतेक पर पहिलका विवाहमे शायद अहाँ कहने रही 10.5 लाख पर जे छै से म्यूचुअली अथी भेल छलनि हेँ। 10,51,000 रुपैआ हुनका ओ कनिआँ निशु झा कए कऽ छलखिन, निशु कुमारी, हुनका अकाउंटमे ट्रांसफर कयल गेलनि आओर हुनकासँ तलाक भेलनि हुनका। आओर एखन तऽ हमरा तऽ बच्चाके खाइ पिबै लए तक लए कलाहबै छथिन, तऽ आगू आओर हमरा रस्ते नहि बुझाइए केना हम जीबी से। तऽ की अहाँसँ कतेक दिनसँ बात नहि कऽ रहल छथि? हमरासँ जखन हम एतऽसँ निकलै छलहुँ, मुजफ्फरपुरमे हिनका पोस्टिंग छलनि तऽ हुनका सङ्गे हम छलियै, पर हमर माँओ रुकल छलखिन किएकि हमर तबियत खराब छलै, पर हुनकर बहुते गन्दा भाषा सब हुनकर रहै छलनि, दुर्व्यवहार रहै छलनि, नहि डॉक्टरसँ देखबै छलखिन। तऽ हमर माता राम कहलखिन एतऽ तऽ हमरा किछो देखल सुनल नहि छौ, हम तोहर जाँच करेबौ, कनि दिन चल बच्चा गोवामे रहिहन, हम देखा सुना देबौ, ठीक भऽ जेबऽ तऽ आबि जइहेँ। तऽ हमरा तऽ पता छलै ई सब आरोप कोनो कोनो लगेथिन हमरापर, ताहि दुआरे हम जे छै एस डी एम लग जज लग हम इन्फोमेट्री दए देने छलियै कि हमरा एहि कारणसँ हम माय सङ्गे जाइ छी, से दए कऽ हम गेल छलियै एतऽसँ। तखनो ई सब जे छथिन एखन बियाह कए लेलखिन हन। अच्छा, तऽ अहाँके सङ्गे मारि पीट सेहो होइ छलैए? हमरा सङ्गे मारि पीट होइ छलै, बस जानवर सब जेना छत पर एक एक घंटा डेढ़ डेढ़ घंटा हमरा पिटलखिन। हमरा माथाके सी टी स्कैन सब सबटा भेल छै। जखन हमर भैया एलखिन एतऽ तऽ सबटा जाँच करेलखिन। आसपासके लोक केओ एहि घरमे आबै नहि छै, किएकि मैनेजर पोस्टपर छलखिन वासुदेवपुर दरभंगामे दिल्ली मोड़मे, आओर फेर लगमा ब्रांचमे ई मैनेजरे छलखिन, ब्रांच मैनेजर, पैसा अथाह कमेलखिन। ताहि दुआरे हिनका जे छनि ने सभके पैसा छिटने सूदिपर देलखिन, ताहि दुआरे हिनका खिलाफ एतऽ केओ नहि बाजै छै, नहि केओ मदति लए हमरा आबैए। आओर हमरा नामसँ 12 लाखके एगो एफ डी ओ छलऽ बैंकमे, सेहो ई जे छै फेक साइन कए कऽ अपन ई तोड़ा लेलखिन। जाहि डेटके ई एप्लीकेशन बैंकमे जमा केलखिन ओहि डेटपर हम ट्रेन पकड़ि कऽ, हमरा ट्रेन टिकट यऽ, हम गोवा जाइ छलियै, वापसियोके हमरा टिकट यऽ, ओहिके सभटा हम बैंकमे जमा कयने छियै, पर बैंको तऽ अपना स्टाफेके ने पहिले देखतै। तऽ हम अप्रीले 25 अप्रीलेके हम देने छियै सभटा जाँच, एखन तक किछो हमरा रिपोर्ट नहि भेटल हन। तऽ हमरा ईसभ आर्थिक मानसिक शारीरिक हर रूपसँ हमरा ई अथी करै छथिन, की कहै छै, टॉर्चर करै छथिन, जाहिसँ हम एतऽसँ भागि जइयै। अच्छा, तऽ अहाँके सम्बन्ध बहुत गोटेसँ अइ, ई बात अहाँके पतियो अहाँके कहै छथि, अहाँके साउसो, अहाँके ससुरो, या फेर सिर्फ की छै से पूरा हम जानऽ चाहब। देखियौ, हमरा घरमे कमौआ जे एखन छथिन से एगो हमर घरेवला छथिन। सभगोटा चाहै छथिन कि ओ घीके केना मटकुरी अपना हाथमे राखब। तऽ ओ कहथिन भोर छै तऽ सभगोटा कहतै भोर छै, ओ कहथिन राति छै तऽ सभगोटा कहथिन राति छै। ओहि हिसाबे ओसभ ओ कहै छथिन खराब तऽ हँ इएह खराब छै। एखन हमर साउस कहै छथिन ओकरा पेटमे खाइके दिक्कत भेलै, ओ बियाह नहि करतै। ओ किया नहि बियाह करतै? आ माय लग किया गेलऽ? हमरा कहै तू माय लग किया गेलऽ? तऽ हमरा जखन शरीरके ओहन अवस्था मारि मारि कऽ थकुचि देलखिन तेँ ने हमरा जाय पड़लै, नहि तऽ हम किया जैतियै? ससुर जे अहाँ सङ्गे दुर्व्यवहार केने छलथि हेँ एके दिन या फेर हिनकर ई जे दुस्साहस छै से आओर बढ़ैत गेलनि? पहिले ओ मौखिक कहै छलखिन किछो किछो बात कि हमरा शरणमे रहू, हमर बात सुनू, बड़की केना रहै छै से देखियौ। कनि कनि हुनका जे छनि ओ बढ़ल गेलनि, जेना हम तऽ किछो हुनका कहि नहि सकै छलियनि किएकि हमर घरवला छथिन नहि हमरा सङ्गे। हुनकर ओ बढ़ैत गेलनि तऽ कखनो हाथ पकड़ि कऽ पकड़ैत पकड़ैत आब डाँर पकड़ि लेलखिन तऽ छाती छुबऽ लगलखिन। एहिसँ बदतर ओ की करथिन हमरा सङ्गे? आओर जहाँ कि पुलिस एतऽ आयल छलै एक दिना, 17 नवम्बरके एलै पुलिस जाँच लए। हम देखेलियै, ओ पूजा सिंह नाम छलनि आइ ओ के, हुनका हम देखेलियनि एतऽ हमर कपड़ा छै, तऽ ओसभ राताराति पूरा कपड़ा सब गायब कए देलखिन हन। आब घरमे हमर दुरागमनमे जे सओ पल्ला साड़ी माय देने छलै एको गो पल्ला नहि यऽ। हम उएह 4-5 पल्ला कपड़ा यऽ जे पहिर कऽ हम जी रहल छी। प्रशासन की कहि रहल अछि? चूँकि एक बेर अहाँ सबके सेटलमेंट सेहो भेल छलए, ताला तोड़ि कऽ घर अहाँके भेजल गेल, तऽ प्रशासन लग जा रहल छी तऽ प्रशासनके की रुख रहै छै एखन? एखन प्रशासनके देखियौ, प्रशासनोके ईसभ पैसा खुआ दै छथिन, किएकि पैसाके कोनो कमी नहि छनि। हमर ससुरो कमेने छथिन, हमर घरोवला कमाइ छथिन। तऽ प्रशासन जे हमरा कहै छथिन कि हम बैक डेटमे अहाँके 18 अक्टूबर यऽ, ओहि डेटमे हम केस नहि रजिस्टर्ड करब, अहाँ जे छै एखन नवम्बरके डेट डालू, तखन हम अहाँके आवेदन लेब। एहिपर हम एस एच ओ के कहलियनि कि हम तऽ जहिया हमरा घटना भेल तहिया हम आवेदन देलहुँ, हम डेट किया बदलब? 18 तारीखके जे अहाँ आवेदन देलियै, ताहिपर तऽ अहाँके रिसीविंग सेहो थानासँ भेटल अइ। हँ, रिसीविंग ओ सब देलखिन हमरा, पर केस ओ सब दर्ज नहि कर। मतलब सनहा जे छै से ओ सब लऽ लेलथि, केस एफ I R दर्ज नहि केलखिन? नहि, केस नहि केलखिन दर्ज। ओ सब कहने छलखिन इन्वेस्टिगेशन करथिन, आओर इन्वेस्टिगेशन करै लए ओ सब एबे नहि केलखिन घर पर हमरा। तखन हम एस पी ऑफिस 25 अक्टूबरके गेलियै हम, तखनो हमरा किछो नहि कार्रवाइ भेल। फेर हम एस पी ऑफिस हम पहुँचलहुँ, तखन एस पी ऑफिसमे हमरा कहल गेल, अहाँ ई पेपर लए कऽ जाउ। किछो पेपरमे पाछूमे लिख देलखिन ओसभ, कहलखिन हमसभ मेल पठा देलियै अहाँके, सदर थाना काज करत। तखन जखन हम सदर थाना पहुँचलहुँ, ओसभ 2 दिना हमरा फेर दौड़ेलखिन, तखन हमरा ओसभ घरपर एलखिन 17 नवम्बरके। हम केस दर्ज आवेदन देलियै 18 अक्टूबरके, ओसभ एलखिन एतऽ 17 नवम्बरके, आओर ओसभ 20 तारीखके कहलखिन कि हम लेब अहाँके केस कए देब हम। पर हम कहलियै हम आवेदनपर डेट नहि बदलब। ताहि दुआरे ओसभ कहलखिन जहाँ जाना है जाइए, तब आपका केस नहीं होगा। तऽ अहाँके जे बुझारैत भेल छलै, ताहिमे तऽ बहुत रास बात अहाँ हमरा कहने छलहुँ हेँ जे एतेक एलुमिनाइ अहाँके भेटत महीनाके, अहाँके बी एड करायल जायत, ई सब बात ओहिमे छलैए। तऽ कतेक अहाँके महीना छलै जे एतेक महीना अहाँके देल जायत? ओहिके कोनो अनुपालन भेलै? ओ 10,000के महीना छलै कि 10,000के महीना ओ देथिन, आओर घरके सभटा खर्चा ओ उठेथिन, बच्चाके दबाइ दारू अगर किछो हेतै तऽ ओ करेथिन। ओ हमरा 2 महीना पैसा देलखिन, सेप्टेम्बरमे आओर अक्टूबरमे। ओहिके बादसँ ओ हमरा कोनो पैसा नहि देलखिन, आओर ओहियोमे घरके राशन पानी ओ अननाइ बन्द कए कोन सेप्टेम्बर? ई सेप्टेम्बर अक्टूबर? पिछला सेप्टेम्बर 2023मे, 2023 सेप्टेम्बर अक्टूबरमे ओ जे छै देलखिन पैसा। ओकर बादमे ओ देनाइ बन्द कए देलखिन। तैयोमे बच्चाके, हमर बौआके कपार फाटि गेल छलै, ओकरा स्टिचेसमे सभटा दवाइ दारूमे 8000 रुपैआ लगलै, तऽ पूरा पैसा नहि देलखिन। हमरा 4000 रुपैआ खातासँ ट्रांसफर करऽ पड़ल। ओ डॉक्टर सङ्गे अड़ि गेलखिन कि अहाँ टाका खोलि दियौ, हम आओर कतहु लए कऽ जायब। तऽ हम तऽ बच्चाके माय छलियै, ओकरा हम कष्टमे केना देखबै? तऽ हम अकाउंट ट्रांसफर केने छियै 4000 रुपैआ। तऽ अहाँ कृष्णनगर ब्रांचमे छथि, बंगालमे छथि, अहाँके सभटा चीज बुझल अइ, तऽ ओहिठाम किया नहि जाइ छियै अहाँ? गेल छलखिन। हम एतऽ बच्चाके लए कऽ एलियै कहुना कए कऽ। हम घरमे हमरा तऽ आबऽ नहि दै छलखिन। हम घरमे एतऽ एलियै। आब जे छथिन, हम तखने निकलि जैतियै ओतऽसँ, से तऽ नहि होइतै। बच्चा लए कऽ कतहु नवका जगह जेनाइ बहुत कठिन होइ छै। तऽ हमर भाउज जे छथिन से, हँ, हुनकर भैयारी जे छथिन से आओर 2-3 गोटा ओतऽ गेल छलखिन कृष्णा नगर ब्रांचपर। ओ जेहए कि बुझलखिन कि एतऽ ओतऽ हिनका पता नहि छलनि कतऽ सीट छै। ई ब्रांचमे पुछलखिन कि चन्दन झा कहाँ है? ओ सी सी टी वी पर देख लेलखिन हिनका सबके। ओ जे छथिन फरार भऽ गेलखिन पिछला गेटसँ, आओर बैंकमे जे छै 5 दिनका लीव दए देलखिन कि ओ छुट्टीपर चलि गेलखिन। मैनेजर सबके अपन कोनो कहानी सुनाकऽ रखने छलखिन। ओतऽ मैनेजर साहब कहलखिन कि उनकी बीवी है यहाँ पे। ब्रांच मैनेजर जे छै से कहलखिन, तऽ ई सब कहलखिन बीवी तो नहीं है, पर हमारे पास जो है सर्टिफिकेट सब सब है कि उससे शादी किया है, मेरी ननद है वो। तऽ ओ सब किछो अथी नहि केलखिन। ओ कहलखिन बीवी कहाँ से होगी वहाँ पर, यहाँ तो वो बीवी के साथ अपने रहते हैं। आओर हिनका सबके ब्रांचमे ई सब बाहरमे वेट केलखिन, पर ओ कहलखिन ओ फील्डमे चले गए हैं, आओर ओ आगू एबे नहि केलखिन। एखन जे टटका जे समस्या छै, एखन करेंटमे की की समस्या फेस करऽ पड़ि रहल अइ, आओर प्रशासनसँ की चाहै छी अहाँ? एखन जे छै हमरा बिजली विभागमे ओ आवेदन दए देने छलखिन कि हम बिहारमे नहि रहै छी, तऽ जाकऽ बिजली काटि दहीन। एखन बिजलीके बिल जे यऽ 15,000 आयल यऽ। ओ पिछला 7 महीनासँ पैसा नहि भरै छथिन। आओर बिजली सिर्फ हमही नहि यूज केलियै, बिजली जे छै रेंटर सब छै, लॉज चलै छै, लॉजमे 8 गो रूममे ओ बिजली यूज भेलै हन। तऽ आब हम ओ 15,000 रुपैआ कतऽसँ अनियै? हमरा तऽ कतहुसँ कमाइ नहि यऽ। एतऽ तऽ हम पेट मुश्किलसँ पालै छी, तऽ से हमरा केना हैत? हमरा जे ससुर हमरा सङ्गे दुराचार केलखिन तऽ ओहि लए हमरा इंसाफ सबसँ पहिले देल जाय कि हम इज्जतसँ जीबैके लायक छी कि नहि इंसान। अगर हम औरत छी, दूगो बच्चाके माय छी, तऽ हम इज्जतसँ जी सकै छी कि नहि, ओहिके लिए हमरा इंसाफ चाही। ओहिके मामला दर्ज हुअ आओर हुनका सङ्गे जे कार्रवाइ होइके से हुअ। फेर हमर घरवला जे औरतके मजाक समझि लेने छथिन, 3-3 गो बियाह केने छथिन, हुनका पकड़ल जानि। फेर हमरा बच्चाके तऽ एहिमे कोनो नहि यऽ दोष। जे झगड़ा भेलै हमरा मियाँ बीबीमे भेलै, तऽ बच्चाके तऽ कोनो दोष नहि यऽ। तऽ बच्चाके पेट लऽ बच्चाके इसकुलके कहलखिन नाम काटि दे। बच्चाके एखन स्वेटर सब नहि यऽ, बच्चाके पेटमे खाइ लए नहि भेटैए। ओहि सबके हमरा निदान देल जाय कि हम केना जीबै दूगो बच्चाके लए कऽ। अच्छा, अहाँ कहलहुँ जे विवाहमे दहेज सेहो देल गेल रहै, जाहिमे किछु पैसा हुनका अकाउंट ट्रांसफर भेल छलनि हेँ। हँ, तऽ हमरा देखियौ, जेना बियाह हमरा भेल छलऽ 29 अप्रीलके 2016मे आओर सिविल रजिस्ट्रेशन हमरा 29 जुलाइके यऽ। ओहिसँ पहिलैए ई जे बैंकमे छलखिन, ताहि दुआरे ई की केलखिन, ज्वाइंट अकाउंट हमर दुनूके खोलि लेलखिन। हिनका पावर छलनि ने, तऽ बिना डॉक्यूमेंटके ओ खोलि लेलखिन। ओहिपर 4 लाख रुपैआ हमर पप्पाके नामसँ हिनका अकाउंटपर ट्रांसफर भेल छै। ओना हुनका कैशो बहुत पड़ल छनि, सोनाके चेन, औँठी सभ किछु पड़ल छै। करीब करीब हमर पप्पाके 25 लाख रुपैआ खर्चा छै, जेकि ओ जमीन सब बेच कऽ अपन जीवन भरिके कमाइ एहिमे लगा देलखिन हन। आब ओहो रिटायर भऽ गेल छथिन हमर पप्पा, हुनको 60 साल भऽ गेलनि हन। ओ आब हमरा कतऽसँ देखथिन? एखन हमरा पेट कतहुसँ ओ किछो पैसा ओ पठा दै छथिन। एतऽ हमर भाभीके भाय छथिन नन्दकिशोर जी, ओ कखनो मदति कए दै छथिन हमर सबके अवस्था देख कऽ। एना हम कतेक दिन जीबै से नहि बुझै छियै हम। देखियौ, छै की तऽ लक्ष्मी सागरके जहाँ तक बात छै, लक्ष्मी सागर बैंकर्स कॉलोनी बड़ा प्रतिष्ठित जगह छै, लेकिन एकटा दूटा तीनटा चारिटा पाँचटा एकके बाद एक एहन घृणित जे छै से ओहिठामसँ केस हमरा सबके निकलि कऽ आबि रहल अइ। आओर जतेक केस छै से बहुतायत केस या 100% जे केस छै ओ ब्राह्मण परिवारसँ रिलेटेड छै। आओर जे समाजमे सो कॉल्ड केओ प्रोफेसर अपना आपके कहाबै छथि, केओ बैंकर्स कहाबै छथि, ई हिनका सभक परिवारके कुकृत्य छनि। किनको बेटीके 12-13 गोटा सङ्गे अफेयर्स भऽ जाइ छनि, लेकिन ओ सीना चौड़ा कऽ कऽ चलै छथि। कोनो ससुर अपना पुतोहुके जे छै से आब की कहि सकै छी, शब्द हमरा लग नहि अइ, लेकिन एकटा प्रतिष्ठित दरभंगाके कॉलोनीमे जे किछु राक्षस प्रवृत्तिके लोकसभ जे अपना आपके सो कॉल्ड एहि समाजके नीति निर्माता कहै छै, ओहि आदमी सबके जखन चरित्रके देखबै तऽ लागत जे सबटा जे छै से सियाहे सियाह छै। हाथीके दूटा दाँत, खायवला किछु आओर देखाबैवला किछु आओर। स्थानीय जे विधायक छथि संजय सरावगी, जे सांसद छथि गोपालजी ठाकुर, एहिठुनका जे एस एस पी छथि हुनकासँ, कलेक्टरसँ, सब गोटासँ व्यक्तिगत रूपे ई आग्रह करै छियनि आओर खास कऽ महिला आयोगसँ सेहो जे एहि स्त्रीके जे छै से कमसँ कम इंसाफ भेटबाक चाही। ओ छोट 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 जे दूटा बच्चा छै तिनका न्याय भेटबाक चाही। मामलाके तहमे जाकऽ पड़ताल होइ। अगर ई गलत बाजै छथि तऽ हिनको दण्ड भेटबाक चाही, अगर ई सही बजै छथि तऽ हिनका समुचित न्याय भेटबाक चाही। एहि दुआरे कि हरदम सबटा महिला गलत नहि होइत छथि आओर हरदम सबटा पुरुष जे छै से गलत नहि होइत छथि। तऽ जँ ई गलती करतथि तऽ हम अपना मीडियासँ हिनकर बखिया उधेड़ देबनि, आओर जँ ई सही छथि तऽ चाहे हिनकर ससुर हेथिन या हिनकर ओ दियोर हेथिन या ससुर सब कहै छथिन जे हमरा परिवारमे बहुत रास गुण्डा अइ, तऽ एहिठाम कानूनसँ नमहर केओ गुण्डा नहि होइत छै। तऽ ताहि दुआरे प्रशासन हिनका न्याय दियाबथुन। आओर ई समाज जे छै से एहन एहन जे जे भेड़िया सब छै, एहन एहन जे रावण प्रवृत्तिके, राक्षस प्रवृत्तिके जे लोकसब छै तकरा बहिष्कृत करय। कारण एहि दुआरे जे एकटा बेटाके विवाह कतहु भेल रहै छै, विवाह चलि रहल छै, बेटीके मामला कोर्टमे छै, बेटाके मामला कोर्टमे छै, फेर कतहु तेसर ठाम विवाह ठीक कऽ रहल छै, तऽ ई जे समाजके आओर अपना आपके सो कॉल्ड प्रोफेसर कहाबैवला, बैंकर्स कहाबैवला एहि लोक सबके जे छै ने जरूरत छै ई आदमी सबके जुत्तासँ मारैके। कारण एहि दुआरे जे एहन एहन लोकके जे छै से जतेक काल तक सजा नहि देबै ततेक काल तक ई सब नहि बुझतै। एहन एहन आदमीके परिष्कृत करू समाजसँ, नहि तऽ जे छै से अबैवला दशक जे छै से एहि समाजके लेल, एहि परिवारके लेल एहि मतलब बहुत बड़का नासूर बनऽ जा रहल छै। एहि महिलाके एहि केसके लगातार हमसब अपडेट लैत रहब। हालाँकि पहिले कहलहुँ हेँ जे एहन एहन तरहक केसके हमरा सब जल्दीसँ नहि उठाबै छियै, हिनको कहलियनि हेँ, कारण अहाँ ककरो पर आरोप लगाबै छियै तऽ अहूँके ओहिमे बहऽ पड़त, अहूँके चरित्र हनन हैत, दोसरो साइडसँ चीज निकलि कऽ आबि सकैत छै। लेकिन कोनो चीजके एकटा सीमा होइत छै। आओर जखन पानि छहरसँ ऊपर सब्रसँ ऊपर जाइत छै तऽ बाहर तऽ निकलि कऽ एबे करतै। ताहि दुआरे जरूरत छै जे जतेक नीति निर्माता एहिठुनका लोकसभ छथि से कमसँ कम हिनका सहयोग जरूर करियनि। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।